हम जे पहिले दाइके काज करै छलियै तऽ हम घरे घरे जे जे कहलथि तिनकर काज करै छलियै। ओना खास कऽ महासुन्दरी देवी घरमे करै छलियनि हेँ, आओर हुनकर दियादनी छलखिन कर्पूरी देवी, हुनका घरमे सेहो करै छलियनि। हुनके लग रहै छलियनि हेँ। अङ्गनामे चिकनी माटिसँ नीप दियै आ एकटा लकड़ी लऽ लियै, पूरा लकड़ीसँ चीर फाड़ि दियै। तऽ माय कहलकै कि ई चीर जे फाड़ले हे अङ्गनामे से भीख मङ्गा भऽ जाइ छै। मारबो केलक एक चटकन। कहाँ माही बहै छथिन मैया कमहले सरी है, कहाँ है माही मैया है बह लै है बाला ओन है, कहाँ है माही माई गे को बार लिखलनि कोशिल्या रानी बड़ अनुराग साओ हे। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। मिथिला पेंटिंग मिथिलाके लेल जे छै से एकटा बहुत बड़का उद्योग बनि सकै छै। ओहि रास्तापर जे छै से चलि चुकल छै। बहुतायत रूपे जे छै से कायस्थ आओर ब्राह्मण ई दू टा एहि विधामे जे छै से लागल रहलथि हेँ। किछु गाँव जे छै से मुख्य रूपसँ मिथिला पेन्टिंगके पहचान दिएबामे जे छै से अग्रणी भूमिका निभेलकैए, जाहिमे सँ एकटा गाँव राँटी, जितवारपुर, सिमरी। ओकरासँ इतर जँ मधुबनीमे बात करी तऽ कोइलख सेहो एकटा जे छै से बहुत प्रमुख रूपसँ जे छै से अपन नाम दर्ज करा रहल छै। आओर ओकरासँ इतर मधुबनी, दरभंगा आओर मिथिलाके अन्य भाग्यमे भागमे जे छै से ई विधा पसरि गेलै। आओर जखन एहि गाँव सबके हम जे छै से नाम लेब तऽ ओहिमे सिर्फ ब्राह्मण या कायस्थ नहि रहि जाइ छथि। ओहिमे सँ केओ स्वर्गीय रौदी पासवान होइ छथि, जे गोदना पेन्टिंग जे छै से गोदना पेन्टिंग मुख्य रूपसँ ई मानल जाइ छै जे ओ हुनके विधा छलनि हेँ। एकटा नाम दोसर केओ दुलारी देवी होइ छथि। तऽ एखन दुलारी देवी जे छै से स्टेट अवार्डी रहल छथि, हमरा सङ्गे छथि। बहुत बहुत स्वागत, अभिनन्दन अहाँके। हमर नाम दुलारी देवी छै, सबके हम प्रणाम करै छी। आओर अहाँके घर राँटी छै? राँटी भेलै अहाँके घर? हमर घर राँटी छै। राँटी छै। तऽ कहियासँ जे छै से एहि विधामे अहाँ छियै? मिथिला पेन्टिंग कहियासँ करै छियै? हम जे पहिले दाइके काज करै छलियै तऽ हम घरे घरे जे जे कहलथि तिनकर काज करै छलियै। ओना खास कऽ महासुन्दरी देवी घरमे करै छलियनि हेँ, आओर हुनकर दियादनी छलखिन कर्पूरी देवी, हुनका घरमे सेहो करै छलियनि। हुनके लग रहै छलियनि हेँ। एक महीनाके ट्रेनिंग भेलै तऽ कहलियै, दाइ जी, हमरो राखि लेबै? तऽ कहलकै, हेतौ सीखल, बनायल हेतौ? हम कहलियै, हँ दाइ जी, हैत, काजो कऽ देब आ बनाइयो देब। तऽ कहलखिन, चल हेतै तब ने बनेबौ, नाम देबौ। तऽ कहलियै, ठीक छै दाइ जी, हमर नाम दऽ देब। तऽ ओसभ जे बनबथिन ने तऽ काज कऽ लियै, कहियै, अहाँसभ कथी बनबै छियै? हमरो जे बनबऽ दैतै। हेतौ सीखल? तोरा हेतौ नहि है बनेबै? नहि दाइ जी, हेतै। हे दीदी, हमरो कनि बैठऽ दिअ ने। तऽ ओहिठाम देख लियै आ अङ्गना जे अबियै तऽ अङ्गनामे चिकनी माटिसँ नीप दियै आ एकटा लकड़ी लऽ लियै, पूरा लकड़ीसँ चीर फाड़ि दियै। तऽ माय कहलकै कि ई चीर जे फाड़ले हे अङ्गनामे से भीख मङ्गा भऽ जाइ छै। मारबो केलक एक चटकन। तऽ कहलियै, नहि माय गे, सीखै छी पेन्टिंग, जे बड्ड नीक ओसभ बनबै छथिन गे, हमरो भऽ जायत तऽ हमहूँ बनायब। तऽ वएह एक महीनाके ट्रेनिंग हुनकामे केलियनि। तऽ ओ ट्रेनिंग जे छै से अहाँके जगदम्बा देवी नहि, पद्मश्री महासुन्दरी देवीके एहिठाम एके महीनाके ट्रेनिंग रहलै। तऽ ओकर बाद आब की करब? तऽ कर्पूरी देवी कहलखिन, हे गै, तोँ हमरे लग रह। तऽ हुनके लग रहऽ लगलियै। तऽ ओ सेवा मिथिला खुजलै गौरी मिश्राके, तऽ कहलखिन गै, ओहिठाम नाम लिखा दै छियौ, से जेबही? कहलियै, नहि दाइ, हमरा डर होइए जाइत। नहि, चलिहे काल्हिखन। तऽ गेलियै जे तऽ एकटा रुमाल देलखिन लिखै लए। कहलियै, नाम वएह लिखेने छलथि? हँ, कर्पूरी देवी। तऽ कहलियै, नहि जायब हम ओहिठाम, चमचम कपड़ा करै छै। कहलखिन, नहि गै, हेतौ, तू नहि घबरैहे। तऽ गौरी मिश्रा कहलखिन कि अहाँ घबराउ नहि। कहलियै नहि माँ जी, हम भागि जाइ छी। तऽ ओहि समयमे बाढ़ि आयल रहै, हम भागि गेलियै ओ कपड़ा देखि कऽ। 4 दिनके बाद जे ओ बजेलखिन, कहलखिन नहि सूती कपड़ापर जे अहाँ बनाउ, तऽ एकटा रुमालपर बनेलियै। ओकर बादसँ जे 16 साल हुनका एहिठाम हम काज केलियै सेवा मिथिलामे, गौरी मिश्रा एहिठाम। तबसँ ओहीठामसँ हमरा पहचान भेल। आ तब तक मधुबनीमे जेना मिथिला आर्ट इंस्टीट्यूट खुजलै, तऽ ओहूठाम 8 साल बच्चा सबके सिखेलियै यऽ। ओना हम पढ़ल लिखल नहि छी आ सब बच्चा सब पढ़ले लिखल, हमरा बड्ड नीक लगैए बच्चा सबके सिखबैत। जतऽ ट्रेनिंग होइ छै आ कहै छथि जे अहाँ जायब, तऽ अखने हमरा मोहल्लामे जे हरिजन टोलमे छलै, ओसब कहियो कलम नहि पकड़ने छलखिन, हुनका सबके सिखेलहुँ, तऽ हमरा बड्ड नीक लगैए सिखबैत। तऽ ओहिसँ हमरा की भेल जे तारा बुकसँ जे हरि नामके आदमी आयल छलै, तऽ कहलकै अहाँ जायब मद्रास? कहलियै के लऽ जेतै? हम लऽ जायब। तऽ मद्रास जे गेलहुँ तऽ हमर किताब जे पब्लिश भेल तारा बुकसँ, गीता उर्फ नाम छै हुनकर, तकर बादसँ जे किताब हमरा भेजलथि 10टा, 35,000 रुपैआ, आ किताबसँ बहुत पहचान भेल हमरा। तकर बाद हमरा फेर स्टेटो अवार्ड भेट गेल थोड़े दिनके बाद। आ बिहार म्यूजियम पटनामे सेहो कमला पूजापर जे पेन्टिंग हमर लागल अइ 10 बाइ 9के, तऽ बड़ा खुशी होइत रहैए जे आब हम पहिलहो मजदूरके काज करै छलै, सेहो हमरा नीक लगै छलै। आब हम कलाकार भऽ गेलहुँ, तऽ एहिसँ आरो बहुत खुशी होइए, सभ खुशी होइ छथि हमरासँ। ई एकटा एहन व्यक्ति छथि जे बहुत स्पष्ट रूपसँ कहै छथिन जे हम अमुक जातिसँ छी। हिनकेसँ पुछबनि हम। आओर दोसर बात जे हमरा कहलथि जे हम पहिले बोनि करै छलहुँ, अर्थात पहिले जे काज होइ छलै घरके से करै छलहुँ। जखन हिनकासँ पूछल गेलनि जे अहाँ कोन थीम बनायब, तऽ ई अपन जर्नी जे छै से स्केच केने रहथिन। ओ किताबमे अहाँके पूरा जर्नी अइ जी, अहाँके यात्रा पूरा छै जे जतऽसँ अहाँ जे मतलब घरमे काज केनाइ या केना केना कऽ कऽ जे छै आइ जतऽ तक जे छै से अहाँ एलहुँ हेँ। तऽ मुख्य रूपसँ अहाँ कहै छी जे अहाँ कमला जे छै से कमलाके थीमपर, कमला मैयाके थीमपर जे छै से मधुबनी पटना म्यूजियममे अहाँके लागल छै। तऽ अहाँ मुख्य रूपसँ जे छै से मलाह, अपने कहलहुँ जे अहाँ मलाह जातिसँ छी। मलाह छियै। तऽ ओ कहलखिन कि गीता दी जे अहाँ राम सीता बनायब? मद्रास जे गेलियै, किताब जे पब्लिश भेलै, तऽ हम कहलियै नहि दीदी, राम सीता तऽ हमर सबके मिथिलाके परम्परा अइ, हुनके चरणमे रहै छी, मिथिलाके छी तऽ सीताजीके चरणमे रहै छी हमसब। से हम ने पहिले की करै छलहुँ, दाइके काज, मजदूरके काज, आब हम कलाकार भेलहुँ, वएह हम अपन दर्शाबऽ चाहै छी अपन जीवनी। तऽ वएह किताब पब्लिश भेल जे एखन हमरा 11 सालसँ ओकर रॉयल्टी कहै छै भेटैए। तऽ ओ केहन समय छलै? चूँकि अहाँ स्टेट अवार्डके बात केलहुँ हेँ, नेशनलवलाके लेल सेहो अहाँ 2 साल लगातार जे छै से अथी कोशिश केने रहियै। केहन देखै छियै एकर बाजार? चूँकि अहाँके पेन्टिंग अहाँ कहलहुँ हेँ जे बाहर बाहरसँ जे छै से लोकसभ अबै छथि, पेन्टिंग लऽ जाइ छथि, तऽ मिथिला पेन्टिंगके भविष्य केहन देखै छियै? की एहिमे लोक अगर एकरा आबथि, अगर पेशा बनाबथि जेना अहाँसभ बनेलियै, तऽ एहिसँ घर परिवार चलि सकै छै? सभसँ पहिले से धैर्य राखऽ पड़ै छै आ सन्तोषसँ नहि रहब जे नहियो बनल हैत तऽ 10टा बना कऽ राखि लेब, से नहि होइ छै। आ हम जे बनबै छी तऽ हमर पेन्टिंग बेसी विदेशे गेल आ विदेशेके लोक अबैए। एहि 15 सालसँ अबैए, 10 सालसँ, ओतेक हमरा नहि याद अइ, 15 सालसँ अबैए। तऽ ओ जे अबै छथि तऽ हमर पेन्टिंग लऽ जाइ छथि। तहिना हम बच्चा सभके कहबै, पहिले धैर्य राखऽ पड़त, तपस्या करऽ पड़त। तपस्या जे छियै से बहुत पैघ चीज छियै। आ कलम जे पकड़बै, लाइन जे घिचबै, से लाइने एकटा ई चीज छै जेकि लाइने अहाँके सभ जगह लऽ जायत। जे स्थिरसँ गम्भीरसँ जे अपन मोन मारि कऽ जे लिखबै, तऽ जहिना हम कलाकार बनलहुँ हेँ तहिना अहूँसभ बनब आ ओहिना आगू बढ़ब। खाली धैर्य राखू, जे नहि कि दुइए महीना सीख लेलहुँ, हम कलाकार भऽ गेलहुँ, से नहि होइ छै। 2 बेर स्टेट वार्डमे गेलहुँ आ ओहिठमा कहलियै जे नहि, हमर पेन्टिंग बड्ड सुन्दर अइ, से नहि। सभ एकपर एक बनबै छै पेन्टिंग आ ओहन योग्य हैब तखने अहाँके स्टेट वार्ड भेटत आ नेशनल वार्ड भेटत। अखने हम नेशनल वार्डमे लगलहुँ तऽ हमरा नहि अइ जे कि एहिबेर किएक नहि भेटल, फेर हम लगायब, भऽ सकैए ओहिमे कमी हेतै हमरा। फेर हम शुरूसँ बनायब, ओकर आरो विकास करब, आगू बहुत आगू बढ़ायब थीमके। जेकि हम कोनो चीज बनबै छी तब थीमपर बनबै छी। आ थीमपर केना बनबै छी? आब कोनो मजूरे बनेलहुँ, कोनो सुग्गे बनेलहुँ, तऽ कोनो पेड़े बनेलहुँ, तऽ पेड़ोमे पति पत्नी रहै छथिन। एकटा पेड़मे फल होइ छै, एकटा पेड़मे नहि होइ छै। तऽ परियो बनलपर हम बहुत पेन्टिंग बनबै छी आ बहुते जगह हमर पेन्टिंग गेलै, देश विदेश गेलै। देश विदेश हम नहि गेलहुँ हेँ, आ जहिया लिखल हेतै तहिया जायब। तहू लए नहि अइ जे हम किएक नहि विदेश गेलहुँ, नहि, ओहि योग्य हैब तऽ हम अपने आप लऽ जेता भगवान हमरा। हाँसी गवाहके हम कहलियै कि से हमर पेन्टिंग तऽ लऽ जाइ छी, हमरो लऽ चलब। तऽ कहलकै नहि, हम नहि लऽ जायब अहाँके, अपने आप जायब। अहाँके गुण अइ, कला अइ, सरस्वती हाथमे छनि तऽ है अछि, तऽ अहाँ जरूर जायब विदेश, की सभ जगह जायब, जापान, अमेरिका, सभ जगह जायब। तऽ पासपोर्ट बनौने छियै, आब जहियाके ओहन योग्य हेबै तऽ जा सकै छियै। तऽ हम अपन सन्तोषसँ एखन बनबै छी। आओर नेशनल अवार्डके लेल जे हम फेरसँ शुरू करब, जे बहुत आगू थीम जे होइ छै। कमले पूजापर कहलखिन सर पटनामे जे अहाँ ने कमला पूजापर बनायब, जे अलग थीम बना लेब। ई नहि जे छै कि एकटा नाव बनेलहुँ तऽ एकटा नावे छै, कमला पूजाके आरो चीज छै। तऽ हम सभटा मछुआरेके कहानी अलग अलग थीमपर से बनबै छी आ बनायब। बहुत सुन्दर बात कहलनि हेँ आओर कहलनि हेँ जे ऑफ the record जे हमरा सबके बात भेल छल, प्रायः ऑन the record सेहो ओ चीज कहिए देलथि हेँ। अपने कमला पूजा, कमलाके बात केलहुँ तऽ हम चाहब जे कमला मैयाके जे महराइ होइ छनि, ई तऽ अहीं सभक विधा अइ, तऽ महराइमे सँ किछु अगर अहाँ गाबि कऽ सुना दी तऽ बड़ा नीक लागत हमरा। कहाँ माही बहै छथिन मैया कमहले सरी है, कहाँ है माही मैया है बहलै है बाला ओन है, कहाँ है माही तीरहु तब है छथिन मैया कमहले सरी है, तीरहु त मैया है बहल है बाला ओन है, तीरहु त कथी दए बोधा बाई मैया कमहले सरी है, कथी है दए मैया है बोधा वही है बाला ओन है, कथी है दए पाठी दाए बोधा बाई मैया कमहले सरी है, पाठी है दए मैया है बोधा वही है माला ओन है, पाठी है दए। वाह, बहुत सुन्दर, बहुत बढ़िआँ। आओर ई परम्परा जे छै से खतम भेल जा रहल छै। चूँकि अहाँ अगर मलाह छी आओर अहाँके मलाह कहेबामे अगर शर्म भऽ रहल अइ तऽ ई बहुत जे छै से बहुत नीक बात नहि छै। कारण मिथिला जँ माछ प्रधान छै तऽ माछक जे छै से मालिक के? केओ मलाहे। भऽ सकै छै जे अहाँ ई गप कहब जे हम भटका रहल छी गपके, लेकिन अहीं ओहिठाम जब माछ अबैत हेतै तऽ ओ माछ आब मिथिलासँ नहि, कोनो आन्ध्र प्रदेशसँ अबै छै। आओर देखियौ जे माछके कतेक बड़का उद्योग छै। समयके सङ्गे बदलाव आवश्यक छै, मुदा अपन पहचान मिटा कऽ जँ बदलाव होइ तऽ ओ बदलाव कखनो जे छै से नीकके द्योतक जे छै से नहि भऽ सकै छै, प्रगतिके द्योतक नहि भऽ सकै छै। अहाँ जे छी ताहिपर गर्व करू। अहाँ मैथिल छी, अहाँ मैथिल हेबापर गर्व करू। मैथिल मिथिलासँ निकलि कऽ बाहर आबि गेलहुँ आओर अहाँके मैथिली खराब लागऽ लागल, मिथिलासँ निकलि कऽ बाहर आबि गेलहुँ, अहाँके पएर छू कऽ गोर लगैमे शर्म महसूस हुअ लागल, तऽ ईसभ चीज जे छै से कखनो सार्थकताके जे छै से परिचायक नहि छै। ओहिठामसँ नीक चीज निकलि कऽ नहि आबि सकै छै। तऽ बच्चा सबके की कहबै अहाँ जे छोट छोट बच्चा जे मानि लिअ जे सब तरहक काज करैत छथि पढ़ाइ लिखाइ करैत छथि तऽ हुनका सबके इहोमे जे छै से रुचि लेबाक चाही कारण बहुत जगह बहुत रास लोक जे छै से पेन्टिंगमे अबै छथि आ अहाँके घरमे तऽ एतेक बड़का विरासत अइ जकरा पूरा दुनिआँ जनै छै तऽ छोट छोट बच्चा सबके या ओहि परिवार सबके ओहि अभिभावक जे अहाँके देख रहल छथि हुनका सबके केना प्रेरित करबनि जे अहाँ अपना बच्चाके जे छै से एहि विधामे आगाँ बढ़ाउ नहि ओ आगाँ व्यावसायिक बनतथि कमसँ कम शौखेसँ। हम जे बच्चा सबके अपना घरके बच्चा सबके जे एखन कहै छियै हम घर बनेलहुँ हेँ जे पाइ भेटल तऽ घर बनेलहुँ ओकरा सबके कहलियै कि तू देवालपर बनो सब बच्चाके अपनो घरके बच्चाके आ जते हमरा अपना मोहल्लामे जे होइ छै बियाह दान तऽ सबके कहबै जे चल तोँ सब बनो जे खराब हेतै तऽ अपने देवाल खराब हेतै ने फेर पोति लेब आ ओकर बाद से बच्चा सब बहुत खुशीसँ कोइ रङ्ग भरलक कोइ बनेबे केलक आ जेना हमर एखन भतीजी अइ भतीजा अइ भाय अइ हमर हमर भौजाइ नहि ओतेक चॉइस करै छथि हमर भाय भतीजा आ भतीजी आ भतीजाके कनिआँ सभके हम अपना पेन्टिंग सिखा देलियैए आ कहलियै जहिना हम जे तऽ हम तऽ दुःख काटि कऽ सिखलहुँ अहाँ तोँसभ सुखसँ करबै हम तऽ अङ्गना नीपै छलहुँ हेँ लकड़ीसँ बनबै छलहुँ हेँ तब धीरे धीरे सिखलहुँ आ तोरा सभके तऽ सभचीज घरमे छौ एखन भगवान देने तोँ सब सीख आगू बढ़ आओर बच्चो सबके कहै छियै अपने बच्चाके नहि हम सब बच्चाके कहै छियै कॉपी किताब ला हम तोरा सिखा देबौ तऽ सबके कॉपीपर हम एकटाके माछ जरूर बना दै छियै एकटाके पेड़ एकटाके सुग्गा हमरा नीक लगैए बच्चा सबके बना ओना हमरा अपना बच्चा नहि अइ देशमे एतेक बच्चा छै तऽ हम ओकरे बच्चा मानै छियै तऽ हमरा बड्ड नीक लगैए हमरा अपना बच्चा नहि अइ अपना एकटा बेटी भेल छओ महीनाके रहए खतम भऽ गेल हमरा बच्चा नहि अइ हम भाये भतीजा लग रहै छी ओहीठाम जीवन बितेलहुँ। बहुत सुन्दर राजीव जीके कहबनि जे ई पेन्टिंग जे छै पेन्टिंगपर कने फोकस करथि ई दुलारिये देवीके बनायल जे छै से कोहबर छनि बातचीतमे कहने रहथि जे कोबर जे छै से तऽ ब्राह्मणमे होइ छनि हमरा सबके नहि अथी होइ छल लेकिन बादमे जे छै से हमहूँ सब बनेनाइ सिखलहुँ तऽ एकरा विषयमे सेहो हम जानऽ चाहब। कोबर तऽ हमरा सबके थप्पा पड़ै छै पिठारके तऽ कायस्थ ब्राह्मणके कोबर छै आ हमरा सबके कोबर जे गबै छलै पहिले माय सब गबै छलै आ हम जे कायस्थ ब्राह्मण लग रहै छी तऽ हमरा वएह गीत अबैत रहैया तऽ हमरा एकटा कोबर हमरा इच्छा होइए कोबर एकटा गाबि लैतहुँ माय गे कोबर लिखलनि कोशिल्या रानी बड़ अनुराग साओ हे ताहि कोबर सुत गेली रामचन्द्र पीठी लागल सिया सुहबे हे माय गे मुहाँ मानी रेखी प्रभु देखलानी किए किए आभराना हे सिरा के सिन्दूर प्रभु अहीं छी कटिकुली भरत बाबू हे माई हे नाए ना काजर बाबू लछु माना यह तीनू आभरण हे। वाह कतेक प्रशंसा कयल जाय। आब एकटा एकटा बात हमरा एहिठाम मोनमे आबि रहल अइ, पता नहि हमरा किछु बेसिए खुन्नस चढ़ल अइ। खुन्नस एहि दुआरे जे की आब हिनका जातिमे बढ़बनि, जँ अहाँसभ एहि तरहेँ जे शुरू केलहुँ हेँ काज, जँ ओहि तरहेँ काज हेतै तऽ की कोनो ब्राह्मण कायस्थके कोबर कोनो मलाहके कण्ठसँ निकलि सकै छै? नहि निकलतै। ई जँ जातिवाद हेतै, जँ जाति पूछिकऽ काज हेतै तऽ ब्राह्मण कायस्थके कोबर मलाह हाथसँ नहि लिखा सकै छै। कारण हुनका ओ चीज बुझल नहि छनि। ताहि दुआरे बेर बेर अहाँ सबके कहि रहल छी आओर इहो चीज कहि रहल छी जे दुलारी देवीके हम नहि पुछतियनि जे अहाँ कोन जाति छी, लेकिन बेर बेर आइ हम सिर्फ जातिके यूज कऽ रहल छी, प्रयोग कऽ रहल छी। अहाँ सबके कमसँ कम लाज हुए जे आइके बाद अहाँ सब ई चीज नहि लिखी जे अहाँ सिर्फ ब्राह्मणेटाके लेल करै छी। भऽ सकै छै हम हिनकासँ जाति नहि पुछतियनि तऽ अहाँ हिनको कहितियनि जे ब्राह्मण छथि। तऽ ताहि दुआरे आइके बाद फेर हम ओहिना पत्रकारिता करैत रहब जहिना करैत एलहुँ हेँ, कारण हमरा मिथिला चाही। अहाँ सबके जे चाही अहाँ सब करू, लेकिन ई जे ब्रश चलै छै ने, एहि ब्रशमे कोनो जाति नहि छै। अगर हिनका परिष्कृत कऽ देल जैतनि, अगर हिनका कोनो जगदम्बा देवी नहि रखितथिन, अगर हिनका कोनो महासुन्दरी देवीके नहि अनुसरण करितथिन तऽ केना ई चीज आगाँ अबितै? मिथिलाके मिथिला रहऽ दियौ। आओर जे काज भऽ रहल छै, जँ रेफरेंस देबाक बात हेतै तऽ कमसँ कम हम ओतेक ईमानदार छी जे रौदी पासवानके नाम अहाँ सबके नहि बुझल हैत, जे जातिके ठेकेदारी करै छी ओहि पासवानके, ओहि रौदी पासवानके नाम नहि बुझल हेतनि। कतेक गोटा दुलारी देवीके जनै छथिन से कहू? तऽ ताहि दुआरे रमेश जी रेफरेंस देलखिन हेँ जे कनेक दुलारी देवीसँ एक रत्ती बात अहाँ कऽ लियौ, आओर हम एलियन हेँ बात करैके लेल। एहिठाम पद्मश्री गोदावरी दत्त सेहो छथिन, मुदा आइ हम हिनकर इंटरव्यू कऽ कऽ जा रहल छियनि। हुनका लग फेर जेबै एहिठनका बाद, तहन हुनकर इंटरव्यू करबनि। ईमानदारी हेबाक चाही, कलाके सङ्गे मिथिलाके नहि बाँटल जाय, मिथिलाके जे संस्कृति छै ओकरा अविरल चलैत रहऽ दियौ, आओर ओएहमे जे छै से मिथिलाके पहचान छै। एहिना अहाँ जे छै जहिना मेहनत करै छी तहिना मेहनत करैत रहू। सब बच्चाके जे छै जहिना अहाँ सिखाबै छियै तहिना सिखाबैत रहू, आओर सब सम्मान जे छै से अहाँ लग एबे करतै। जहिना भेट रहल अइ, जहिना लोक अहाँके शाबाशी दै छै, जहिना अहाँके सब चीज भेटैए तहिना अहाँके भेटैत रहतै। एलहुँ, बहुत बहुत धन्यवाद अहाँ बात केलहुँ। नीक लागल हमरा अहाँ जे हमरा पुछलहुँ हेँ, तऽ हमरा जातिके नामपर नहि कोनो ई होइए। जी, तऽ बहुत खुशी लागल जे अहाँ हमरासँ इंटरव्यू लेलहुँ हेँ। आओर लोक दिल्लियोमे लोक देखत हमरा तऽ बड़ खुशी मोन हैत, आ सब हमरासँ बड्ड खुश रहैए, बड्ड खुश। कतहु देखैए किताब तिताबमे तऽ कहैए, गै तोहर फोटो छलौ, तू एतेक बड़का कलाकार भऽ गेलौ। कहलियै कहाँ भेलियै दीदी, नहि हम कलाकार छी। हमरा तऽ होइए खुशी मन जेकि बच्चा सबके सिखबै छी आ कोइ कहैए तऽ ओहिसँ खुशी मन होइए। बहुत बहुत धन्यवाद। और अंत में कहि रहल छी जे माफ़ी चाहै छियै जातिके लेल, अहाँ सबसँ माफ़ी, जे षड्यंत्रकारी सोचवला छी तकरासँ माफ़ी नहि चाहै छी। माफ़ी हम अपना पेशासँ चाहै छी, जे हमरा जे चीज सिखायल गेलै जे पेशामे कोनो जाति नहि होइ छै, हम ओहि पेशासँ जकरा हम बहुत बेर तोड़लियै तकरासँ माफ़ी माँगि रहल छी, अहाँ सबसँ माफ़ी नहि। जे विखंडितकारी सोच जे जातिके लऽ कऽ काज करै छी या जे टिप्पणी करैत छी जे अहाँ फलाँ जातिके लेल काज करै छी, तिनका सबसँ माफ़ी नहि माँगै छी। सहयोगी सरोज मिश्र और राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।